अपन मनोरंजन। आई रे। हाँ हाँ। मरुआ जो रोपा के एली। हाँ मालिक। जे फेर दोबारा गेबो केली देखे ला कि नहीं? मालिक अहाँ तऽ तते काज करबै छियै कि हमरा फुर्सत मिलै छै जे देखती। अखन तऽ चलू देखै छियै साथे। सम्हार, अच्छा ठीक छै, हाँ हाँ चलियौ ने, पहुँचो मालिक हमर। खेते पर। ठीक छै। देखी तऽ सबटा मरुआ चढ़ि गेलै, नहीं अभी देखे ला तऽ इएह सब नहि हेतै। यौ मालिक, माल जाल के छोड़ि दे चढ़ै लए आ अपने रहत घर पर टांग चियर के सुतल, की करबै? बात तऽ तू ठीके कहै छी। हाँ। फोन पकड़ तब। हाँ मालिक। चल। चलू। अरे सर के पेंट जहाँ कोनो बतिया लगबे तऽ पेंट लगत नीचा ससरे, बुझलियै? आदत भऽ गेलै पेंटो के आब। देखी तऽ एम्हरो चढ़ि गेलैया, देखी देखी सबटा चढ़ि गेलैया। लेकिन एक बात बुझै छी? हाँ हाँ। फड़ी बड़ नीक छौ। यौ मालिक, उपजायल केकर छै यौ? हमर नहि यौ मालिक, हम एहिमे एते मेहनत केने पेंट सामान। यौ मालिक, एहिमे कते मेहनत केने छियै से अहाँ घंटा बुझबै कुछो। रे भाई, तू हमरे सिखबै छै। चल चल। ठीक छै मालिक, चलू। रमा। हाँ। गाछी में रे बीमारी कथी के छियै रे? देखी तऽ एना के चीरल छौ। चून तऽ केने रहियै। चून? हाँ चून तऽ देखै छियौ केने रही। आ फाटि गेलै तऽ हम की करियै? रो कियो कोदारि से नहि ने काटि देलकौ एकरा? अहाँ तऽ नहि बुझै छै। सब गाछ में जेना लगै छौ जे बीमारी धरल, सबटा गाछ चेक करता, दवाई सब मानि के दही। अच्छा अच्छा। आ कहलियौ की जे कादो भऽ गेलै ओतऽ? कादो तऽ भऽ गेलै पटाक। हाँ। लेकिन रोपबै कति घंटा? बिया सबटा जरि गेलै आ जेहो कनि मनि बचल रहै उ तऽ चढ़ि गेलै। रो भाई, जरि गेलै से तऽ बुझलियै, प्रचंड रौदी भऽ गेलै तऽ जरि गेलै। हाँ। लेकिन चढ़ि गेलै तऽ तू कतऽ रही रे? तू कतऽ रही सा? तू कतऽ गेल रही? ई हम अहीं संगे संगे नहि रहियै। हमरा? अच्छा अच्छा, तू? हाँ, तू तऽ हमरे संगे रहै छी बुझाइया। हाँ हाँ। प्रोग्राम में जे राति में गेली हाँ हाँ, तऽ केओ चरा लेने हेतौ। ठीके कहै छी। के चरेने हेतौ? लेटना लगिए चढ़ा लेने हैत। लेटना रौ, सार के काटि देबै हम। चलू ने तऽ देखे लै छियै पहिले खेते के। आ एकटा बात आओर कहै छी। की? आब तऽ कदवा भऽ गेलै। हाँ, कादो भऽ गेलो। तऽ की करबै, रोपबै ने? रोपबै। तऽ समेत के फोन जे कऽ दैतियै। अरो मिया छै हुनका लग? हेबाक तऽ चाही, बड़का खेतिहर ने छै। हाँ से तऽ छै, ओ सब बड़का जमींदार सब छियै। हाँ हाँ। बड़का खेत करै छै, बहुते रास खेत करै छै ने। हाँ। लोक सार के फोन करै छियै। करू फोन, करू फोन, करू जल्दी से। समैध हेथिन कतऽ? आइरो बा, कतौ हेथिन तऽ मोबाइल पर तऽ गप भऽ सकै छै ने। हैया रुक ने, चल। आ गप करिते करिते छै ने, हाँ, खेतो देख लेबै। अरे चल। अपनो जे बिया हेतै तऽ ओहिमे से बीछ कऽ रोपि देबै। देखियौ देखियौ देखियौ। अरे इएह खेत छियै ने अपन? देखियौ चढ़ि गेल छै ने, की कहने रही, चढ़ि गेल छै। आ देखियौ केना झरकि गेल छै। देखियौ केना, देखियौ पानि बिना केना झरकि गेल छै। की कहै छी? सही में रो। ऐसे की हैत? रो भाई, सार सोमैत फोने नहि उठबै छौ रौ। एक दू बेर कहियौ ने। एक एक बेर में सार नहि सुनै छै ओ सोमैत। फिर से करू, फिर से। हाँ। व्यस्त है, कृपया प्रतीक्षा करें या कुछ। अरे भाई, एहिमे की कहै छै से बुझली? कथी? कहै छै कि आपने जिस न जिसको फोन किए हैं वो किसी और के साथ व्यस्त है। हेलो पा, ई मोबाइल में के कहिया यौ अहाँके? एहिमे एकटा मौगी छै। अच्छा। हमरा बुझाइया हमर समधिनी छियै। कनि कनि बतैयौ तऽ। भैया सुनी ने। व्यस्त है, कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय बाद। छियौ हमर समधिनी। नवका समाचार किछु नहि ने एलै हँ सौम्य ओतऽसँ? नहि, एहन तऽ कोनो बात नहि छै। बियाह तियाह नहि ने केलकै हँ? नवका समधिनी नहि ने अनलकै हँ? अरे करने रहते तऽ नोत कहानी देने रहता ना। ओ भाई, सौम्य हमर बियाह करते तऽ हमरा नोत ज्ञानी देतै? आयो बात के नहि देतै? बे बुढ़ारी में कहीं बियाह भेलै ये? हमर समधिनी छियै तऽ कते सुंदर बोलै छै। प्लीज रामा, अरे बा, नवका दियौ। संपर्क करना आब तऽ हमरा मोन होइया समधिनी के देख लए जाय के। निश्चित। कॉल करें। चल मे चलू। राइट, पहिले रुक ने, समय से गप करै छियै। कर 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 लिअ। बियाह पहिले देख लै छी तहन बहाने जे बियाह लइयो के आबि जाय आ दुनू काज भऽ जाइ। आ फेर से करै छियै फोन। ठीक ठीक। तहन कनिया उठेने रहै नवकी। अच्छा अच्छा। आब अपने आबि गेलै तऽ उठेतै। मिस I mobile लगलो लगलो। यौ मालिक देखियौ ने छुछुन्नर नाम से कोनो फोन आयल यऽ। एगो हमर समय छै। नहीं बात करी। मोन नहि होइए एकरासँ बात करैके। आ जखन फोन करिए तखन कुछ ने कुछ मांगिए लैया। ओ हेलो। हाँ, सोमैद प्रणाम, की हाल चाल, ठीक छियै? अरे बहिनचोद। यौ सोमैद, की भेल यौ? एना किया तमसा गेलियै यौ सोमैद? तमसेलिए नहि सोना। रोपै रामा है, ई तऽ गारि पड़ै छौ रौ। कोन गारि पड़ै? देखू, ले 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 बात कर। हेलो, हम रामा समैद। सर पकड़ गेलियो न तऽ गाड़ में बस की देबो हम सारा। बाप रे बाप, ई तऽ हमरो गारि पड़ैया। की कहै छौ तोरा? कहै छी गिर बाँस धऽ देबौ। ये मालिक, आब अपन फोन। की भेल यौ? बतियौ बतियौ अपन। आरो बा यौ सोमैद, किया खिसिया गेलियै यौ? यौ एना किया गानि में बाँस करै छी ककरो यौ? हे हे समझ, केहन बात बाजै छी? हम अहाँके कहब। रमा। हाँ हाँ। आरो तऽ बड्ड गारि पढ़ै छौ। की कर, केना कहियै? आ बिया लए सेहो डर होइए। एक बेर तऽ कहऽ पड़त, नहि तऽ कदबा सुखा जायत मालिक। कहिए पड़तै? कहहे पड़त। बे तू किया एना नहि करै छी रे? किया कुरियाबै छी? आ गर्मी कतेक छै से नहि बुझै छियै, पसीना से बेदाम लगिया तम। अच्छा रुक, हिम्मत कहै छियौ। हाँ। हेलो सोमैन, की कहू, बड्ड समस्या छै। खेतमे कादो कयल छै, सुखा गेलै। खेतमे जे छै से बिया सब जरि गेलै आ जे बचलै से महींस सब चरि गेलै। सोमैन, हम सोचलियै बड़का जमींदार छियै अहाँ, अहाँ लग तऽ कित्ताके कित्ता बिया सब हैत एनाहिए, तऽ हमरा कनि 1 बीघाके दैतहुँ बिया। सर एक बेर तू पकड़ा जो तब तोरा हम जे हाल करबौ न सर, गाना जनम ने कोई केने हतो। अरे पहिचर। यौ सोमैद, की भेल यौ? एना किया तमसा गेलियै यौ सोमैद? रमा। हाँ। बुझाइया हमर सोमैद पगला गेलै। किया सर गारिये पढ़ै छै? फेर गारि पढ़लो? ओ फेर गारि पढ़ि देलहुँ। नहि नहि समझ, अहाँके गारि पढ़ब? केहन बात बाजै छी अहाँ? अहाँ साथे एते बढ़िआँ हमरा हेम छेम रहैया आ तब हम अहाँके गारि पढ़ब? समझ, तऽ की विचार केलियै? नहि हेतै तऽ हम काल्हि अबै छी, बिया उखाड़ि लेब आ नवकी समधनिया से कनि भेंट कऽ लेब। की रहू दुनू बेटा जायब समधिनी सबसँ। हाँ। आ न सार, आ आ तू आ, पहिले आ हमरा कनि लगमे तऽ आ सार, आ आ तरीका, आ सार तू आ आ आ तू आ, चीर देबो फाड़ देबो सार, आ आ आ सार। अरे बोले खड़े आए मरे मारे आ सार के पकड़। रोपा रोपा। हाँ। कुछ की हैया देखै छु रौ तो कुछ कुछ कर। ओए माया पकड़ सार, कर पकड़ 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 सार के पकड़। हैया पकड़ सार के आ चीरिए देबै सार के, पकड़। ओयो माने भाई भाई भाई, ई सार बड गारि पढ़ै छौ। ओए तो की अइया आबै छौ? अच्छा पकड़ि लेबौ तब पर देखै छौ बुझाइया भागो। आ सार आ। अरे यौ मालिक, एगो मछुआर चलियो हैया माने हैया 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 डॉग हैया मछर, हैया तो मछर, हैया तो मछर, हैया तो मछर, हैया फोन पासल मारि देलक। बहुत बड़का मानियो बड गारि पढ़ै छै। हाँ। हमरा बुझाइया जे हमर सोमैत के दिमाग क्रैक कऽ गेलै। हाँ। एगो काज कर, आइए चल देख लेबै सोमैत के, डॉक्टरो लग लऽ कऽ चलि जायब। ठीक है, फोन काटू। काट। चलू।